तते बाप रे बाप पहाड़ भऽ गेल हमरा। जमे काम धंधा छोड़ि कऽ हजार बाजी फोन करे, माय भेट कर, माय भेट कर, कि जान गेलै कथी भेलैया नहि भेलैया। मन तुर्क बना कऽ धऽ दैया। चारो दिन नैहरा से ससुरा गेला ओहि दौड़ दौड़ कऽ फोन करी, कि जान गेलै कथी भेलै नहि भेलै। किछु नहि पुराइया हमरा। के खेरही है घर खेतमे लटकल खेरही तोरा के काम धंधा तऽ किछु बुझबे नहि करी। कथी भेला बेटी? कैला मुँह लटकेने छै? कह ने, कथी भेलो? देखी ने, आम आनि देलियो, आम तोड़लियो अपना गाछमे का, पाँच छः गो धऽ लेलियो। ले ने, कथी भेलो? हम कहलियो तोरा, हम ओकरा से नहीं बियाह करबे ननकुरबा से, तो तू हमरा ओकरा से बियाह करा देले धन के लोभ से। आइया, कथी खराबी है गए? देखे में छोट है, धन बीती हेबे करे, हंसमुख चेहरा है, कमैनी खटैनी है, कथी के कमी है ओकरा? हाँ, सब चीज नीक है, तो कैला हमरा मारियो, कैला हमरा पीटे लागी अभी उसके? गई, मारबे केलकै घर वाला कहलकै, ई तोहर बाप ने हमरा मारै छला, उठा कऽ धकेल दै छला एके बेर। आँय, मुँहे भरे खसै छलैया, डॉक्टर वैद्य लगै छला। आ तब तो कहै छी घर वाला घर वाली में झगड़ा होबे करी बेटी। सब दिन झगड़ा होय है, भौजाई जरे फसल हो मेहमान घर। हाँ। है, ओहन बात नहीं बात, सब बात कहबे पतिया सकै छै, लेकिन ओ फंसा वाला बात वो नहीं भऽ सकैया। सही बात है, उहे जे कहैत रही त हमरा मारैत रही हौ। गय my गय, आगे एहन बात है गय? अगर तऽ समझाबै छी कैला नहि? हमरा तऽ पहिले कहने रहिते। हम कुछ कहै छी त हमरा जाके मारे, त हम कथी कहिए? अगर केहन बात बजै छै बेटी? आँय भैया, सुनतो तऽ अखने पीते। तब हमर बेटा नहि ओ सब बर्दाश्त करै है। आ तो जे ओना बजै छी, तो कोन सतबरती रहे? आँय, कुमार में ओहन ओहन कांड करे तै ने बनकुरबा तक के बियाह करा देलियै। गई my, हम तोहर कसम खा के कहै छी, हम आब ओना नहीं करै छी, भले कुमार में जे कैले होबू से। हाँ, तऽ कुमारे में तऽ नाक कटा लेले, ताहि चलते तऽ छौड़ाके इज्जत पर पड़े। तऽ छौड़ा रे कह जे बड़का लड़का खोजबै, नीमन खोजबै, नौकरीहारा खोजबै, ओते सपना लगैने रहौ भाय तोहर। आँय, अखनी जे छौड़ाके पता चलि जाओ जे हम तोरासँ भेट एलियौ हँ, तऽ घरमे तांडव करते, हमरा मन मारिकुनके बात कह। ओहन बात नहि बात। My. हाँ बौआ। की कर छै बोल त? नहि, कहलियै छलै छौड़ी फोन कर तऽ कनिका बौआ से की भेट। केला भैया हाय दुरन। सुन न, फोन पर फोन बौआ करै छलैया, भेटल आया, भेटल आया, ताहि दुआरे आबि गेलियै। चारि गो आम धऽ कऽ देखियौ। कैला हाय, एकर तू बौआ कहै छी गे? ई जे नीक रहितौ त एकर छोट से आदमी से बियाह नहि करबै दी हम। भैया, पहिने बात सुन। कैला बात सुन? तोरा तोरा से कोनो रिश्ता नाता नहीं हमरा। अस्थिर अस्थिर, देखी, बियाह तऽ अपना सब करैने छी ने। गलती केलकै, बुझलियै, गलती केलकै। अखनी ओ बनकुरबा मारकुन के 10 गदैया मार मारै है, घर में चैन से खाय नहीं दै है। हाँ, हाँ, अरे। आई अपने वो बनकुरबा अपना भौजाइये से फसल है। अहे रे बा, त ई कोन बढ़िया हो? हाय, इहो ओये जाके एना ती हो तू करे तेरा कुमार में करे छलुआ। रे बहिन हो ना। कैला बहिन रहो आ क्यों रहो, सच्चाई बात हम कहबै, गलती तऽ कहीं ही ना। ठीक है, गलती कहने है, ओना तम से भी तऽ होतै। आइ घर टपे नहि दै छी, बियाह दान भेलै, ओ नीचे बे नहि करी, तऽ कनिका बजाइए कऽ भेंट। हमरो अरमान रहे कि अपना बहन के निमन लड़का से बियाह कराबी, निमन घर बर ताकी, लेकिन कामे ते निकल को आय एकर चाल निमन नहीं छलुआ। शांत रह, शांत रह, चल भैया, निमन। पहिने हमरो बात सुना न। तोहर बात सुनी जाइ छी, तोहर भैया नहीं छी हम, भैया नहीं कह। झगड़ा नहि जते कर। हमर फर्ज छलै उ पूरा हम कऽ देलियौ। कोनो जे बेगरता लगतौ ने तब तो हमरा फोन कर। ए, बैठ बौआ गे, आम हो पाँच गो खा लिए धर। हम छोड़ दिया। रह दही ना बेटी है। चुपचाप बैठैया। एक के बता दे, ओकरे रोपल है। तोरे कारण से ई बिगड़ल है, तोरे कारण से। तू जे नहीं रहे सर पर चढ़े ना, एते नहीं बिगड़तै। दही ना केना करै छै? भैया, बात सुना न। ए, तोर तोर छियौ। My. आइ दिन छै ने हमर माइले जे फोन कैले आ हमरा घर दिसा से चपले। चल ना, भेलै। हे भगवान, हम केहन गलती कयने छी से हमर माय बहिन कोई नहीं आबे अब हमरा लग? भौजी। कहू ना। हम बियाह नहीं केने रहती तही में बढ़िया रहती। कैला? हमरा गोरकी मुँह साफे पसंद नहीं है, हमरा तो करिकिया मुँह पसंद है। ये हमरो तो तेहन अहाँके भैया नहि पसंद, हमरा से यहाँ पसंद छी तऽ नहि करती बियाह नहि। इहे तऽ पहिले नहि पता छलै, पहिले तऽ पता बड़ देवर भौजाई में नेन मटक्का चले है, की बात है? कहाँ नैन मटक्का कर छियै? देवर भौजी छी तऽ मजाके कर तऽ की भऽ गेलै? हाँ से है, ध्यान से। अहाँ के बहू कहाँ? बो की जाने के लिए खाना बनेल के कतऽ गेलै से ने था पता चले। तो वहना उडान रे छोड़ दियो, कतौ कोना छड़ा जरा भाग जात त नीक रहत। हे केहन बात करै छियै? ये गाछी ला देखले अहाँ के बहू के एकटा मर्दाबा जरा छल ग, उ लड़का छलै लाले पीला टी शर्ट पहिनने आ बाइक हाँ। छलियै लेने। हाँ। से बात है? हाँ त। आ ये यहाँ के घरवाली तऽ साफे बिगड़ गेलै। नहीं कोई कहब। हे कतऽ गेल छलियै? आय my आयल छलै तऽ माय से मिलल। ए तोहर my oil छलो, तू भेटे ला गेल छली, हमरा कोई खबर नहीं केलिए। आ ये नहि छलै घर। कतौ जाइ छी घर से बहरा तऽ के कलानी घर के लोग के केकरो कहै छियै? कहतै कैला नहि छलै। गेलै नहि कहै। तोरा मर्दाबा से भेटे ला तऽ कहतै केना? बोल ना, कोन छड़ा मर्दाबा से भेटे ला गेल छली? ये यहने ध्यान दियो, नहीं त चिड़ैया उड़ जाए। उड़ते ते से पहिले पाइखे काटि देबै हम। उड़ते केना? ना केना छोड़ देबै? आय बाहर जेतै आदमी के पतो नहीं रहतै घर के आदमी के। तऽ यहाँ अपने बहसा के रखने छी नहि? आँय हम केना बसा के रखबै? कोई नहि छलै घर तऽ नहि कहली के भौजियो नहीं छलै घरे? नहि छलै आँय? दीदी। आय मोबाइल नहीं है, मोबाइल से फोन नहीं कर सकै आँय छी यै, भाई। तऽ यहाँ गेली अपना मतार से भेटऽ लागी, घर नहि आबऽ सकै छलै या छौड़ा मर्दाबा से भेटऽ गेल छलै, कहे मतार से भेटऽ गेल छलियै नहि? हे हम कतौ गेल छलियै, अहाँके कोन मतलब? हम घर वाला मारी ने, अहाँ बीच में नहीं बज सकै छी। वाले वाले भेलै नहि हे। आ भेलै। तू हमरा भौजी से मुँह लगे भी आय? हां भौजी से मुँह लगे भी? आब हमरा बजऽ के कोनो अधिकार नहि हेबा, कुछो करू अहाँ सब। हां बोल ना। कोरी बा हमरा नहीं पता है तू भौजी जरा नैन मटका करी छ नहीं, तोरा त हम बाद में बतैबौ। कथी कहली? हेलो कहिता बोल ना, ओहन बात जे बदली ना त काटि देबौ। झूठे के ते जे जे से बैठ घर में जा। काने हम भौजी जरा नैन मटका नहीं करी नहीं छे। रुक साली, तो हमरा पर बेसी ध्यान देने छी ना, दिन रात तोरा एहने उठौना मार मारबो तो अपने शांत भ जेबही। सार हमर दिमाग पर से टेंशन कहियो नहीं कम होते, जा तक हम जीबै ता तक हमर बहिन हमर टेंशन देते रहते। बियाह शादी कर दिली तैयो टेंशन देते। कैला ओते टेंशन लै छी अहाँ यै? आ बियाह शादी भऽ गेलै, अपन घर बसैए तऽ यहाँ टेंशन लऽ कऽ बैसल रहबै? के टेंशन लेते से बात my के कही ना, आइ छोड़ दे लागी। माय के कैला कही हम? कैला कहबी? My के छल भेंट कर ओकरा। कथी? हाँ अइयो भेंट करऽ कहिया चलि गेलै या? आइ तो अचानक हम जाइ छलियै रास्ता दने तऽ देख लेलु। आ आम लग गेल छल, आहा हमर बेटी के लागी आम लग के जाइ छी। आइ केकरा कहै छी अहाँ खराब? सबसँ बड़का खराब तऽ अहाँके माय हब, अहाँके माय ही बिगाड़ने है बहिन के। हमरा पता है तऽ की करे, माय के गोली मार दिए आइ कि मर जाओ अपने हम? तऽ मताई के कहियौ ना। कल काकी कहाँ है? या जेबी में है, या देखी ना वाह। पहला तो पिताल छ, हमर मम्मी बोलल किया? तोर मम्मी बजल को ना? हैं तू जो ताक ग कतई हमरा नहीं पता है, जे भेटतौ त ऐसे लजी तुम ना घरे निकल ऐसे। दिमाग खराब के नहीं। केना छोड़ देते रही लोग सब अपना है, धिया पुता के सुन के छिछलाइला। हाँ my पर हरदम नजर राखू, कहीं को जे कभी तो जे बात करके रसीली से ना तो हमरा खबर है। कता ले कनिया है कनका धराबा कनी खेरी तोड़ लिया, बड रौदा है धरा के बुआ रो। जमानी बेसी कते भारी हैं, कते भारी झूठे के जमबै छे कि हम बड़ काम कैलिए। अरे अखनी तक तुम सैले छे हैं, नाइन टा के पद भुसुका बात के लागी घर में कलह करबे निमन बात है? नाइन टा के बात अही छी ना, अही इहे मुंह से छली बाजल नहीं कि गलती के नहीं, बेटी के मुंह नहीं देखबी कहियो जिंदगी में। ओकरा वजह से, ओकर गलती के वजह से अभी तक पूरा गांव में सर झुका के चल पड़ी हमरा। हमरा नहीं झुकाबे पड़ी। अब तो दोनों प्राणी आइए बरसेबे बरसो, लेकिन सबके ककर धिया पुता सही है? हाँ सब के है बिगड़ा तो बड़ चिकन है, ये अपना जे मुंह चलबे है कि कुमार में सही छले या जे अखनी हमर बेटा के अच्छे ते बने चूड़ी लगबे ने कथी आ यरवा के लागी लगे ने है। देखे छी ये बेटी के बारे में एकटा बात जे कह दी ना त सीधे झरक के उठती। त झरकबे नहीं, बेटी है जेहन कर्म केलकै तेहन फल पेलकै। ए? आ भेटो करू तैला घर में कर ल। फल पेलकै त पेलकै, तू के ले भेंट करा? आय कथी? अहाँ दुनू मतार बेटा फरछाउ, हम नहीं ओइ फरछाउ। गांव में बेसी तारी भेटै छलैया त कहले छौरी के बियाह करा देबै आ जेबै हम। हां हां तारी के दुकान खोल देही, तारी बेचतौ। हां त कथी बेचबे? आय बेसी नहीं बाज, ठोटी चप देबो हम सोचे। मां खराब केने। आय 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 बात सुन ले। आइ दिन से देख लियौ ना ओकरा से भेंट करैत, तऽ हमरा से बुरा क्यों नहीं होत। कते नहीं करबै जी। बताए नहीं तो मार दी कहिया हम। बाप रे बा, जना अपन बहु पर चिकन है दूध के धोइली। ओहो कोढ़निया गलती केलकै ताहि दुआरे अखने बोलती बंद है, नहीं तऽ एहन एहन के मुँहे पर मारतियै तब राख। गलती है अपने में, बेटी है कुकर्म कऽ लेने ताहि दुआरे सहै छी। कथी तो मुँह ताकै छै?